छटकी की बात है दीदी किया लौटा दिल जे बात जे विचार करिए रहे ओ काम जे छै से एखन बढ़िआँ मौका यऽ एहने मौका पर चौका मारि दैके छै बुढ़वा सुति रहल अच्छा ई बात तो हम बिसराइए गेल छलियै हे भगवान सबटा कैल धैल पानी फेरा जेते रहे पकड़ा अब बुढ़वा को ठौरा अब भऽ जेतै बुढ़वा के कहानी खत्म खत्म। बुढ़वा रहबे नहीं करते तो बुढ़वा के बेटा के के कहते राम के राम कहते सत्य सत्य है जल्दी से जल्दी से लेकिन इसको पकड़ा दीदी जोर से दाब देथिन पकड़ने रहो दाब देथिन पकड़ने रहो पकड़ने रहो जोर से दीदी दाब देथिन बाबू अरे बा ई तो हमरा बाबू के मार रहल है ई सब मिलके बाप रे बाप बाबू तबियत खराब हो गई भौजी। बाबू के तबियत खराब ई की देखलिए हम बाबू के हमरा के मार रहल छलिए बाबूजी सुथिन ना बड़ तबियत खराब अहाँ ई की कहि रहल छलहुँ हमरा बाबू के के मारि रहल नहीं छलहुँ नहीं हमारे बाबू के तबियत खराब है सुथिन बाबू। तबियत खराब छै बाबू उठा हटू अहाँ सब हटू बाबू के मन खराब है दुआरे हम खुद अपना आँख से देखलहुँ हन अहाँ सब की कहि रहल छलहुँ हमरा बाबू के दीदी अब की होते अब तो हम पकड़ा गेलिए अब तो बैंड बाज जेते हमर घर लग छोड़ देने हमरा छोड़ देने अहाँ सब की चाहै छियै हमरा बाबू के मारि देबै ये कहाँ मारे छलिए हम किया मारबै बाबूजी के अरे तऽ हम देखलहुँ से तू झूठ छलै बाबू बाबू रे चुनाला रे चुनाला बाबू कोन तरह के बात छलै से तोरा ना कहि रहल छलै ई सब की बात छलै रे हमरा छोड़ कऽ कहाँ तू देश परदेश भटकैत रहै छै पटना दिल्ली आय दीदी अब की होते बुढ़वा तो सब बात कह देते ओकरा बाप रे भगवान अब केना होते केनाहु के जान बच जाए नहीं तो अब दुनू दियादनी के रहना मुश्किल भऽ मुश्किल कर देते हमर घर वाला हमरा बाप रे बाप। बाबू की करिए काम काज पर तऽ जाइए पड़ते ना आय कते दिन घर में बैस के रहबे की भेला बात बात खोल के कहा सबटा बात बउआ हमरा बड़ जे है घर पर गंजन होइए का बुझला पिए के जे बड़ दुख होइए हमरा मती दे बुढ़वा के याददाश्त कम भऽ जाए और बताबा आगे आगे और बताबा खाए पिए के से दिक्कत होइए हाँ दवाई बीरो के से पैसा नहीं जुटैया बुझला बुझब तोरा हर महीने महीने हम पैसा भेजे चलिए कहै चलिए एको रति दिक्कत नहीं होय के चाहिए हमरा बाबू के की कहला दवाई दिलो के कोनो तरह के दिक्कत नहीं तू होबे पाई के चाहिए। भेजै छली तो भेजे नहीं छलिए कहाँ ओहिमे से दुइयो सौ रुपया देलकौ तोहर बौ आय बुझब कहाँ देलकौ कहियो बस बाबू अब बाबूजी चिंता नहीं सतुआ करो खरीद के खा ले आँय, चिंता नहीं करो आब ओकरा के हम बतबै छियै है की अहाँ चाहै छी ये कहाँ का तू हम एहि घर में रहै के है कि नहीं रहै के है हमरा रहे के किया नहीं होता है के साथे रहे के है नहीं तो हमर बाबूजी एते बात करके कि ई बात सही है कौन नहीं नहीं सही है का की हमर बाबू झूठ है का नहीं के मतलब आँय जन्मदाता छै कन हमर जन्मदाता उ झूठ कखनो नहि बाजि सकै है और कन जान बचा दिया रे बाबुआ कहूँ हमरा सै के नहीं फोन कऽ कऽ कहि दे बाप रे बाप अब भौजी अहाँ केहन भऽ गेलहुँ आँय केहन भऽ गेलहुँ अहाँ ये से हमरा बाबू के मुँह जाति के अहाँ मारि रहल छलहुँ पुरना बात के तो बिसरि अहाँ पति के ई हमर बाबूजी नहि पैदा केने छै आए आहे बताओ अरे जय अंगना में एगो बच्चा नहीं, एगो बुढ़वा नहीं, से अंगना अंगना कतऽ से? जय फुलवारी में एगो फूल नहीं, जय बगीचा में एगो फूल नहीं, ओ बगीचा कतऽ से? आँय? आ आ हमरा अहाँके तऽ देखियौ भगवान कते खुद नसीब वाला छी कि एगो बूढ़ पुरान एगो बाप है कन घर में, आ घर के तऽ कम से कम रखवारी कर रहा है कन। आ एहि बखत में नहीं अबिता तऽ तू आइ हमरा दुनू पुतहु आइ मारि दी तऽ मुँह दाबि कऽ हमरा बुझली। केहन आइ भऽ गेल बकठुआर भऽ जैता। अहाँ सब केहन भऽ गेलू भौजी, केहन भऽ गेलू? आ अहाँ केहन भऽ गेलू? आँय? अहाँ पर कतेक हम विश्वास करै छलहुँ कि हमरा बाबूजी के कोनो तरह के दिक्कत नहि देबै। अहाँ अहूँ तेहने भऽ गेलू जेना आम लोग सब करे तेना तेनाहिते अहूँ करे लगलू। केहन चल डालनी सब हमरा भऽ माफ गेलै। कर दिया यौ, हमरा माफ कर दिया। हम बहुत बड़ा गलती के लिए, बहुत बड़ा गलती के लिए जे बाबूजी के मते दुख दिलियै, माफ कर दिया हमरा। अरे हमरा से की माफी मांगे छी? मांगे के है माफी तो हमरा बाबूजी से बाबूजी, बाबूजी माफ, शायद बाबूजी माफ कऽ देथुन कि नहि करथुन। बाबूजी हटि कऽ रहू अहाँ सब। बाबाजी हटि कऽ रहू। माफ कऽ देथिन बाबूजी। अहाँ सब इंसान नहि शैतान छी, बाबूजी चंडालनी छी अहाँ सब। सही कहलखिन बाबूजी। अनजान में आबि कऽ हिनका हम की की केलियनि गंजन और की की हम गायल फजे दऽ देलियनि, हम ना बुझ छलियै बाबूजी। हमरा एहन माफ अहाँ कऽ सबके देथिन। विचार है, बुद्धि भ्रष्ट भऽ गेल है कि एगो पिता समान ससुर के अहाँ सब ऐं मुंह दाबि के मारे पर तुलि गेलियै। बाबूजी माफ कर देथिन। ई हम नहीं जानली जे माता पिता के सास ससुर के चरण में चारू धाम रहे छै। जे अगर सास ससुर के चरण के नहीं समझ के ओकरा नरको में नहीं वास होइ छै। हम नहीं माफ ई करब बात अहाँके। नहि छै बाबूजी। हम नहीं माफ करब। अपन बेटी समझ के दुनिया माफ कर देथिन। बहुत बड़ा है, कतौ जाइ छी भीख दुख मांगि कऽ खायब, यौ लेकिन अहाँ सब लग हम नहीं रहब। बाबूजी के माफ कर देते। अब हमरा से गलती कहियो नहि कोन होतै। मुंह से कहिए हम अपना बाबूजी के? बाबूजी माफ कर कोन मुंह से कहिए? अहाँ सब कोन मुंह से माफी मांगि रहल छी? अब हमरा से एहन गलती कहियो नहि होतै, कहियो न, कहियो न। अब हिनका जे छै से किछु नहि करे के छै, अब आराम करे के समय छै, आराम करथिन और जे खैथिन से हिनका खुएबै, जहाँ से ते तहाँ से हिनका हम पूरा करबै, लेकिन अब सबटा हमरा माफ कऽ देथिन। हम नहि जानै छलियै। जते माय बाप के सेवा करे है ना ओते मेवा मिले। सही कहै छै बौआ, सही कहै छै बाबूजी, माफ बाबू। कऽ देथिन। हम कखनो नहि भरोसा करब अहाँ सब पर। बाबू। कखनो नहि भरोसा करब। बेटी समझ के माफ कर देथिन। अब एहन गलती नहि करबै, नहि करबै एहन गलती, माफ कर देथिन। एगो आखिरी मौका दहा ककरा के समझे के, बाबूजी एगो आखिरी मौका दा। बहुत बड़ा हम गलती के लिए बाबूजी, आप क्षमा कऽ दहक बाबू। कान पकड़ के उठे बैठे छे बाबूजी, बाबूजी क्षमा कऽ दहक बाबू, माफ कर देथिन बाबूजी। अरे देर से ही लेकिन तो समझ तो एले ना हो, एतबो तो समझ गेले ना। ठीक है बौआ, तू कहै छै तकरा सबके हम माफ करै छी, लेकिन एहि बात के ध्यान राखू कि आइ दिन के बाद एहन गलती दोहरावे के कोशिश करब ना तब फेर जे नहीं बाबूजी, देख ना, लेब अहाँ सब। ना बाबूजी, एहन गलती गलतियों से नहीं होते। अब कहियो ना हम गलती। अगर एहन गलती करते ना तो नरको में नहीं बास हेते, नरको में नहीं बास हेते। सही कहै छी बौआ, सही कहै छी। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय कते बड़का भूल आ कते बड़का गलती केलकै हमर पुतहु सब, आँय कि ससुर के जे रास्ता से हटाबे के लेल ओकरा जान लेबे पर तुलि गेलै। बहुत बड़ा घोर अनर्थ भेलै, घोर अनर्थ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर पुतहु केलखुन हन ओहन गलती दोहराबैके अपने सब कोशिश नहि करब, ई घोर अपराध। अहाँ सबसँ इएह कहब कि सास ससुरके जते सेवा करब ओते नेवा पायब।